लेबै राति। की करै छी दोस्त? अहाँ पोटलड़का बनि गेली दोस्त। घास में पूछलू ना तऽ टेंट में पूछ छी। ए दोस्त, की करबै, सर्दी भऽ गेलै हो, पूछि लेलियै अपने देह है। तऽ दोस्त, आब ट्यूशन तऽ छुट्टी भए गेलै। ओना तू अपना सबके चोरी महा जेबे करै छी, घरे नहि चोरी महा पढ़बे करी है। हमे कहऽ वाला बात है दोस्त। तऽ दोस्त सुन, कहऽ वाला बात नहीं तऽ हम सुना दै छी दोस्त अपने के। कहू ना। अहाँ जिगरी छी हमार। दोस्त, नहीं निकल लगे यार। ए, कथी करबी दोस्त? तऽ सुन, कतू जाके आराम से चिल भऽ के बैठी छी दुनू दोस्त। चलू ना दोस्त। सुख दुख उहे के बात- हमरो मन है कि निके नहीं लगे, केला नहीं खेला। आ सुख दुख के बात करिते करिते ने कनिटा एकर के कहानियो कनिटा बुझि बुझि लै छियै। कोनो बात नहीं दोस्त, चलू। ठीक दोस्त, एतऽ बैठे छी कि हमरा बुझाइ बढ़िया ठमन है। लेकिन कनिटा पढ़ाई फ्रेश नजर आबि रहल। पढ़ाई नहीं चीज होया दोस्त, ठीक लगे। दोस्त, आब की करबी दोस्त, जे दिमाग में अति से करबी ने। धूप पढ़ाई में दिमाग बड़ी मोट भऽ जाय आदमी, कहीं पातर है लेकिन हमर बड़ी मोट भऽ गेल दिमाग। कोनो बात नहीं दोस्त, जकरा समझ में अभी पढ़ी, जकरा नहीं समझ में अभी वो अगाड़ी करी। पढ़ले पढ़ले सबके नौकरी भेटी, अगर पढ़ला सबके नहीं भेटी, किंता लो भेटी है तू। ठीक है। काम नहीं दोस्त। कोनो है, मंजिल पैसा है दोस्त। ठीके है दोस्त, अहाँके बात तऽ बुझलो न हम। चलू, कहू की कहू। जवानी रसगुल्ला। दुख सुख के बात तऽ बड़ बतियेलियै, लेकिन आब की करू, आब घर तऽ जाय पड़तै। दोस्त यौ, एहि बोतल के बड़ी काल से हम देखै छी। एहि बोतल में अहाँ मारि देबै। आ दोस्त, मार देबी तऽ अहाँ अपन गर्लफ्रेंड के नंबर देबै? नहीं दोस्त, केहन बात बजै छी अहाँ? दे दू ना, कथी एक भऽ तऽ गेलै? पहिले ओहनो मुंड खराब है, आर मुंड खराब करै छी। एके बाजी सिर्फ दिने में तऽ नहीं बतिया। नहीं, अहाँके चॉप कचरी खिया देब दोस्त। चप कचरी? हाँ। पक्का? पक्का। देखू दोस्त, अभी तक केना उड़ा दै पक्का छी। कहै छी तऽ एना करू ने पहिने। पक्का सीमेंट सब? हाँ, सीमेंट नहीं दोस्त, चॉप कचरी खियाब अहाँके। एहिमे मारि के देखाउ तऽ केना मारै छी दोस्त। अहाँ। देखियौ अहाँ केना मारि दै छी। मारू तऽ, देखै छियै अहाँके कते निशान छै। बात ई छड़ा केना मारे हे, नहीं देखाय रे? नहीं देखाई तो देखाई सो तो तू अपन ओइ साइड होके चला ना, ई साइड। रोड में जते कथी खेत में जती रो? खेत में जती तो तू अकेला बैठ दोसर में जा ना आय। नहीं नहीं, ओना अकेला बैठ तोरा झगड़ा करे के मन छौ? हां। हैं, ओना तोरा कथी कहली हो? हमर हाथ है, सरकारी जमीन के दल है, हम फेंकबै। तोरा लागि गेलो आगू में कैला लागा। तो देख के फेंकी। देख के केला देख फेंकबै? के हम अपन नहीं फेंकाब। केना तू साइड देख के में चल। निकला। तू तू देख, रोड अते टा के नहीं देखै छह? ओते टा के रोड देखो तऽ। तोरा बतले लाबा के जरूरी छलो। हाँ। साइडो में आगू अरे नहीं हम जाना। असल में निशाना मारे। संस्कार नहीं सीखे नहीं, कथी करबो तू? संस्कारहीन छी हम सब। संस्कारहीन छियै। कथी कहलह तू? मारबा। थुथुर से मुंह लगेला अपने है, चल। हम सब नहीं, थुथुर बुआ, छियै। ठीक है, तू मां ईंटा लगे, पत्थर लगे, ईंटा लगे मुंह हाँ। मारे। फोड़ देबो, फोड़ देबो। अगाड़ी कथी कहलह? बारी से कथी करबो मालूम हो? ककरो लगाइल नहीं, ई ईंटा ककरो लगा लगाइल दमिया नहीं। फेंक के मारबो आप से। हां, निक हो, निक हो। ए, हमरा सबके चीनी नी बाकी को सान रहते आदब, हमी दुनू दोस्त छियै। हाँ। जे बात के नहीं बाजे वाला है? तरवा भरवा गाँव सबके के- व्यवस्था करवा गाँव देबै। के- दोस्त, पहिले हमर दोस्त सुन, हटू। गाँव के गाँव के डॉन छी दोस्त। कचरी आके ले खियाबी ना। हाँ, खिएबै। आ नहीं लागल दोस्त, नहीं गिरल, हिल नहीं गेलै। गिरल, नहीं गिरल। हिल गेलै, नहीं, चलो लागल, आप दिया लागल, लागल, ना, ना, चल, ना, कचरी, आप केला, कानून केला। कानून नहीं। कानून नहीं दोस्त, कानून ओहि नहीं। दिन अहाँ गोलियो गोलियो मालूम है खा लेने रही एगो गोली। नहीं देब तऽ एहिमे एहिमे दालि ने भात ने तरकारी ने आलू के चटनी, अहाँ खेला फुटुक। अहूँ अहाँ हटि जाइ छी, हटि जाइ छी। आब झूठे के नहीं खियबैत रहै छी। दोस्ती लायक नहीं छियै अहाँ। अहाँके एके बाजी ने कहने छलै, दू बाजी मौका देलियै ने। सीधे बात, अहाँ मानू जिगरी अहाँ कहै छल, मगर अहाँ चॉप एगो नहीं खियाबै सकै छी ने। जिगरी छी तऽ ढौआ रहती ने, ढौआ है से हम खियाब। घरे से कथी लऽ के अहाँ आबै छियै? घरे से किताब आ बैग लऽ के। किताब लऽ के आबै छी केला, जब अहाँ कहै छी दिमाग में जब सेट नहीं होइ तऽ कैला? एगो बात याद एलै, मालूम है? लबका कॉपी किनली परसों, बुझलियै? हाँ। चॉप कचरी वाली के दऽ देबै आ कभी दू दू गो चॉप दऽ दियौ आ झूठे के घरे कभी के माय तार के दू नाम कॉपियो चोरा लेलक ट्यूशन दोस्त पर। ठीक, हमरो में बहुते किताब है। है, बाप रे बाप, एखन गो किताब लेबा कब कब तब तब। एखन दोस्त रोज ले ले, 7 दिन तऽ चलि जेतै, सात गो किताब नहीं है। ओते ओते दिन कथी तऽ कथी ट्यूशन पे के चोरा मास्टर के माय कह जती तब। आर मतलब किताब खोज देतै। नहीं, एके दिन चॉप कचरी खाउ ना, दोसर दिन के दोसर दिन सोच। जाइ छी बैठ आ कनिटा अपन अपना माल से बतिया दै छी। नहीं नहीं, हम नहीं बतियाब, हम नहीं बतियाब। झगड़ा भऽ गेल अहाँके? हमरा हबे नहीं करत, हम केला बतियाब? ई ओहि दिन हम देखली अहाँ ओकरा कंखियाबित रही, पछिलका ब्रेंच पर बैठी छी ना। ऊ की ने? हाँ। देख, ऊ रहे ऊ हमरा हमरा उ देखली तो सुगा के छोड़ रही छुरी के। ना, ऊ जे है ना, हमरा भैया के, हमरा भैया के भैया के भैया के तक्कर भौजी के आ तक्कर ननद के आ तक्कर भौजी के आ तक्कर बहिन रहे, तऽ ओकरा से हम बात करैत रहियै। अभी तक बहुते एकरा दूर के रहे। दोस्त, हमरा समझ में नहीं आबि गेल, उ मौसी भेल कि गर्लफ्रेंड भेल? हट। दोस्त, एहन बात नहीं बाजू, झगड़ा भऽ जायत दुनू गोरा के। दोस्त, ई ओते बड़का रिश्तेदार हम मौसी जाना चाचा पापा के कथी जरिए हम। त नाम कहलिए नाना बाबा काका कहलिए हम से मामा ताता कहलिए भैया के भैया के भैया के भैया बेटा भैया के भैया कथि भेलै बाबा छी हमरा तोरा नहीं आओ अहाँ के खेला का देली दोस्त दोस्त करी क्या अहाँ खराब बात बाजै छी हमरा अहाँ के कहियो नहीं हम यहाँ बात करी दोस्त मालूम है आ तैयो अहाँ हमरा कहि दी छी हमरा लोग नहीं बैठा बाबा। हां त कथि हम त बैठबे करब अहाँ लग केला बैठी छी हमरा केला नहीं बैठे एक के साथ एगो इतना कुरकुर हवा में से केना अहाँ खेलिए आइ किसी केना नहीं बैठल आ वो दिन हम चाचा नहीं रही किन। हां तो उ चोरा के रही अपना माई हम बिसर गेली से चोरा के लेने रही डुआ हम सिराना में से। सिराना में से त हम कत हमरी पेटी में से अनने अहाँ के पेटी में ढेवा। हां उ धान वाला गहूम वाला में ओहि में तो 10 20 रुपया मात्र रख 20 रुपया कथि भ गेलै दोस्त त अपना सबके लागि 20 रुपया मालूम कते रुपया है। हम कहलिए 1000 2000 लेने हो त बाट बटेने जेती घूम दोस्त मुहो नहीं देखने चाहे इतना 1000 के नहीं छी देखने बट तो वहां हम दोस्त नहीं छी त वही ना एक बाजी है ना आ कछ 1000 के मुंह नहीं छी देखने हाथी नहीं देखने छी हाथी हाथी देखने छी दोस्त रुपया में नहीं देखने उहे हाथी ढुआ वाला हाथी है। हां तो दोस्त सुन ना आप कथि कहै छी हम छोड़ू बात सबके जे भ गेलै आब हमहूँ अपन अहूँ नहीं देली कचरी कोनो बात नहीं है अहूँ फुटुका कह देली नहीं नहीं अहाँ हार लिअ हमरा कचरी सब खुआओ तब हम जाम त नहीं पर हमरा गर्लफ्रेंड लो त कान देखा देलिए दोस्त गर्लफ्रेंड के देखबे अहाँ त नहीं देखबै देखबै अहाँ के आवाजो सुना दे बातो करा देब हम एते दिन भ गेल गना सब दिन देखबै देखबै चप कचरी नहीं खियाब त कम से कम मुँह तो देखाओ। देखू दोस्त क्यों नहीं किंता नाक ऊपर है कान छोट है मुंह किंता बीच में ऐसे हो बड़ नीक है दोस्त एकदम मस्त लाग रहल है। दोस्त अपना आप के कथि कहत रही माने पापा के परी पापा के पारी पारा पारी जे मगल है पापा के परी पारी ही अब्बा पारी से लव करै छियै। हमार दोस्त झगड़ा करैत रही हमरा बुझाय एक दिन मालूम है परी से एक दिन उड़ा देबी हम ओकरा पारा से उड़ा देबै बात करै छी देखी छी कहूं प्यार से बोलत रही कभी तो काल। हेलो अ जाने मन को अहीं के त ख्याल में रही छी हम अहीं के अभी जस्ट याद करै छली दोस्त रुकू ना किंता हमरा पर्सनल बात चल रहल है जिगरी भग किनका सुन दू ना हम कोनो खा लेब से दोस्त किंता सिगरेट बात सुख दुख के किंता अथी एनी ओनी बात भ जात घट जात किनका सुन दू सुन दोस्त मगर केकरो नहीं कहबे नहीं कहबे नहीं कहबे। हां हां जाने मन कथि तारीफ अहाँ के हम तारीफ नहीं करै छी कहा दून नहीं नहीं करी है उ पागल दोस्त नहीं करी है अभी तो गार पर जाला गार पर जाला हम देख लिए अभी ते हम कहलिए कि कते सुंदर मुंह है नाक है कान है कह जाला हे तसला के पेन जी का मुंह लगी है आ गाल है कहते त है कहते है उ मांड नहीं आहे आ गाल कथि कह जाला आ गाल कह जाला आ गाल फूलल जेना घौसा बेंग रही ते नाम सुनली अभी तक कहै छलै नहीं हम कहने नहीं साचो उ नहीं नहीं साचो ए हम कौन सल टमाटर नहीं नहीं आ बेंग जी का कहलिए सुनू है नहीं झगड़ा कहाँ कहले अहाँ के ओकरा दिया उ सुन लेलकिया काना के लिए केना सुन लेलकिया आब निमन भेलै जो हमरा झगड़ा भ गेल ई बात मालूम भ गेल ओकरा मालूम क देली त कथि भेलै हमर जिगरी दोस्त है ओकरा मालूम होते त कथि नहीं जिगरी तिगरी नहीं छियै झूठे कहि हम फल्ला गांव के आदमी छी माय दोस्त हमरा त फसवा हम फसबी हमरा त अहाँ अहाँ छोरी क्लास में हम ककरो देखली आँखो मारली। हाँ एक दिन नहीं नहीं हम देखली काल्हि रोड पर मारित रही ओकरा कहाँ हम देखली काल्हि खाना दोस्त हमर आँख हमरा तीन मिलाइत रही खराब रही नहीं नहीं चिल मिलाइत नहीं रहा साचो का मार लिया तू भाई तू केला रहते रही से हमरा पर ऐसा करी तू पापा के परी लिखने से तोरा प्रोफाइल पापा के पारी का जले परी नहीं पारी पारी सुन पारी से या पारा से सुन उ दोस्त के पारा केना भ गेलै उ तू अपना जब लिखने से ने प्रोफाइल में पापा के परी उ डिलीट कर उरो प्रोफाइल हम नहीं कतू सुना चाहे छियै पारी लिख ले पारी। हाँ नहीं तो हम लिखू पापा के पारा ताहिके बाद देखिए केहन हाँ, पापा के पारी आ पारा मारबू कान के जड़ में आ झनझन तू माथा के जड़ में हैं। हाँ आदमी सब कहत रही धान के जड़ में ब्रेकअप तू हमरा से ब्रेकअप करबी अते तोहर हिम्मत काहे बेला दोस्त कोई एक बार तू ट्यूशन पर भेंट भ जो हमरे मार छिया पूरा लव स्टोरी जते देने छियौ सब हमर आनता लव स्टोरी लत्ता कपड़ा हमरा केला मार छिया नहीं हम लेबू हिसाब किताब गरीब घर से छी त कथी तब बाबू खेने छियौ हम ई कॉपी बेच के चॉप कचरी किने लागि चल राख देल की दोस्त मालूम अहाँ अहाँ सन सन दोस्त के नहीं दोस्त है ने दात कहलिए दोस्त चॉप कचरी खुआ त नहीं खेलिए चॉप कचरी देखाबै छी ना क देलिए हमर गर्लफ्रेंड जरा बिरेका भगला है बात करब ई केहन लड़की है नहीं कि दोबारा अब हमारा अइबे नहीं करते नहीं आता रो तो हमरा एहन शकल पर कहीं गिर गेली केना गिर गेलै भगवाने जाने कौन भाई भाई गेल हमर भाई गेल अहाँ के रहत ने अहाँ के धरा धइल हवे भाई हमरा परसुए कहना तोड़ के भाग गेल, हम बात करत रही तो अहूँ के छोड़ देलक त हम ओहि देर अहूँ के छोड़वा देलियै। गाला मिल दोस्त ओ बाबा दुने दोस्त के दोस्त ओने तो गला मिली है जो गंगा में आई एते नहीं लागे कि ओकरा जेना महसूस भ गेली, मगर दोस्त नहीं मानती, आब हमरो नहीं मानती, अहूँ के नहीं अथी होइत ना। एक बजे आरो गर्दन तोड़ दू ना। कथी भऽ गेल दोस्त, खुशी के मारे सब चलैत रही, कहियो तऽ दुखियो भऽ जाइत रही। जा घर चलै छियै? घरे जाइ छी ना, हम जाइ छी, भऽ दारू गेलै। पियाब हम। घरे जाय पड़ती, टाइम बहुते भऽ नहीं हम गेल। जब दारू पिया जाओ, आइ हम बेरिया में दारू पीबी आइ हम। दारू पी छियै दोस्त जाइ छी हम जाइ छी, हम घरे छी, देवा चोरा हमरा लेबै। दोस्त मगर दारू पिए के नौबत नहीं आयल ग, आब कहियो आयत नहीं हम पियब आइ बेरिया में, हम दाम दसी घरे ढौआ चोरा लेबी आइ। हां चलू ना दोस्त, घर पे चल दोस्त। सुन सिरहना सब में रही ढौआ 10 टकिया 20 टकिया देने नहीं, तो एमे से चोरा लेबी आ पी लेबी 2 गिलास। हां दोस्त मगर है याद हमरो अभी आब नहीं ए के नहीं पियाब, ब्लॉक होती कह देने बुझाय हमरा। ब्लॉक क देलकै आरो बढ़िया, हम कहै छी भगवान के दोस्त, ब्लॉक क दे, ब्लॉक क देलकै त हम भगवान के 3.5 पौवा लड्डू चढ़े अभी। हां चलै छी घरे की ट्यूशन गेला अइला बहुत का टाइम भ गेलै बैठला के। चलै छी साँझे भ गेल त की भ गेल, कभी घूमऽ लगलो कि